छी बेटी छोड़ ना कथी तोरा की बुझै छौ खा दै छी तोरा कथी सैटा जे हथियाना छै एकोटा नहि रहबै सैटा के उखाड़ि के हम फेंक देबै यऽ की बुझाइ छै ओकरा एकोटा हम रहऽ नहि देबै देखी सौतीन के बेटी के केना ई खून रहल छै जब बुझै छै हम बुन्ना छियै तकरा खूने के कोन जरूरत रुक तू सौतीन देखाबै छियौ तोरा धोछी के बेटी के ए ए ए कथी मन मन मतलब में छै कलो खूनै छौ ओकरा देखल नहि छौ हमर नीक नीक नहि देखल जाइ छौ तोरा आ तोरा कथी हमर नीक देखल जाइ छौ से बात कह तऽ हमरा हम एहिमे बुढ़ा छै साग खाइ छियै से तू देखै छ कि नहि से कह ई मुश्किल के जातरा बिलाई भेल औग बात करे लेला हमरा लग भागबै कि ना भागलै ठिन सँ कहिया जतरा केने छलै कहिया पतरा देखेने छलै पंडीजी से ई नहीं देखे छै पता तऽ कर मतलब कथी आँय अहाँ की रस्टारी करल छियै आँय बुढ़बा बुढ़िया अहाँके रस्टारी कर देलक नहीं तऽ अहीं टा के हक यऽ एहिमे हमर कोनो हक नहि छै कोनो अधिकार नहि छै हक के बात कथी करै छ जहिया परता पड़ल छलै तहिया आँखि में कथी मोतियाबिन भेल छलै कि रतौनी भेल छलै हाँ, तऽ आधा कोलामे अहाँ करि लेतै आधा हमरा लागी छोड़ि देतै तऽ पूरा मे बुनि देली तऽ हम पूरा के अरे बुनु कैलो नै खाली छलै तऽ कैलो नै बुनु अखनी बुना के गाँव खारे निकल हमर फाट के खालिए रहतै हमर हमर खाली ठाम बिलाइए कुत्ता होगतै ओहिसँ कोन मतलब अहाँके के फाट देने छी ई जगह के फाट देने छी अहाँके के फाटि देने से हमरा ने फाट देने हम घसल देखलियै अपन कर लियै बुन लियै हमरो साग और बुने के मन छै हमहूँ खुनि के बुनबै अहाँ कथी करि लेबै हमरा देखै छी केना खुनै छै खुना तऽ केना नहि खुनबै ले खुना तऽ बड़ी तो तोही तोही का वीर छ केना खुना दै छ कथी बुझै छियै? आँय? खुन दवा हम से कह देलियै खुनि के देखू तऽ खुनि के देखू ना तै कहाँ दू ना हमर खेत चुपचाप तू बेटी बेटी छोड़ ना कथी तोरा की बुझै छौ खा दै छी तोरा कथी यार काट दै छी यार गोदा लग काट दै छी कथी बुझै छी कथी बुझै छी हाय हाय खुन त आँय पौर को खुना पौर साल तू है बारी केली हैं तेसरो साल तू है केली हम कहिया केलिए हैं से तू जरै छ त तू तब तू खुनै ले ला जा हां हमरा नीक देखै छ त तू आबै छ त खराब कर एकटा बात कहथिन तऽ हमहूँ पटुआ साग सहित बुनलकै हमहूँ पटुआ साग बुनबै आधा कोला मे मुंह में बुन ना छौक छौक खैया मुंहे में कथी लए हमरा रोडे रोडे चल जाय चलिए सुन लिए तब कहलिए की भेलै मैंने को ओकरा गुस्सा न रही ओकरा हम एले दौड़ के तब न छीन लिए जगह तऽ जगहे रह जतियै लेकिन कोन दशा ए, जगह है खातिर हां ए ये सुनथिन हम कहियो की कहै छै हम जे बुनलिए ना तैसे पहिले कोई ना बुनना छलै कोई अथी के धरती के दुख नहीं दै छलै आ हम दुख देलिए तऽ सबके दुख पड़ि गेलै कहू तऽ सुन ने तऽ हम ही की कहै छियै आब एहिठिना की कहल जेतै हाँ तू बुनली ही अब हमरो बुने के मन छै हमहूँ पटुआ साग बुनबै हां हां लुआ देखना लुआ लुआ देखना ना भए दवाइ जेतौ। कहूँ खेलकै यऽ ए ने सुन ने एकर संपत्ति हमर संपत्तिए ने ई सबके संपत्ति जर छियै। जनी जाय तऽ मे लड़ाइ फरिया नहि बड़ी मुश्किल नहीं के बात एकटा बात कहथिन तऽ काका हाँ। आँय 3 साल से इहे करै छी बारी आँय हाँ। हमर एहिमे कोनो हक नहि छै आइ हमरा मन भेलै पटुआ साग बुनै के तऽ हम ई जे साग सब सुखा गेल थोड़ा उखाड़ि के हम फेकै छी हम बुनबै आधा हम बारी में साग हां हां बुनते कैलो ने सुन बाजार खसा देबै आइ दिन के बाद हम कैले खेत में बुनलिए जगह वाह के लगे छियै जगह कोनो कम कथी के पंचायती छियै जहिया हम बुनलिए तहिया कोई ने बुनना छलै अखनी हमरा से अदौत करे दुनू के छ न दुनू छोड़ा बिगड़ के नाश हाँ दुनू दुनू तो जिया जेना हाँ, काका लगा लगा ये दुनू के खून काका ओकरे पुतौ छै दुनू गोटा एकटा के दुहबी एकटा के सुहबी केना छै तोहर गलत बात छियै रामचंद्र नहि बुझबा एकटा तऽ दुहबी सर है, एकटा सुनसरी कथी हमर लए गप राखबै? बुझा हाँ। कोरे दुनू काम में से होइ के छै कोन ना तोरा बुझा पड़ै छै हमरा तऽ एखने बुझाइए जे दुनू बड़ कस एकदम आ घमसान दुनू छोड़ा के कोनो मतलब नहीं। छौड़ा सब आरो अकरर के साँझ में हाँ। 1 किलो एकरा ला अनार एते भीने आ ओकरा लेते भीने हाँ तऽ यहाँ खातिर तऽ यहाँ बात सब राजनीति खेल खेल हमरा घर में लगता बिलटा देलखिन दुनू प्राणी मिल कऽ एकरा हाँ? जे दुनू के हाँ। खून एक एक पाउंड के सब दिना घैच घैच आ बेच आ हॉस्पिटल में जाकर ए ओते फालतू है ककरो बाल देना हो हमर शरीर में खून लाबत करे कोदार लाबत हट हम कह देलिए ना नहीं खुनेतै तऽ नहीं खुने हम कहै छी खुनबै सुनै छी जे खून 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 ना ये तो काट नहीं ले काट ल काट न दोछी के बेटी कहबै हम तऽ कुछ करबै गुजारे है लहास गिरतै तऽ गिरा देबै लेकिन करबै हटो न हट हट नहीं रुकबै हम हमरा देह आगि लगल छै बाप देने रहो खोइछा में ओकर बाप खोइछा में देने छलै आँय? बाप देने रहो खोइछा में बेसी बुझै छै बाप खोछा में दै के बात नहीं छै एते दिन कोई नहीं कर छै हम करलिए। का आँय? हमर छी कखन करबै? हां हम नहीं करबै त उहो नहीं करते अपने करबै हम। तो ठीक छै ओतने बराती न तऽ ठीक छै हमहूँ नहि करबै आ ओ सौतीन के बेटी के नहि करऽ देबै हम से एना सिंह पर माटि लए कऽ करै छै लड़ाइ कथी लए दर्शन भैया सुनऽ फैसला कए देतै ए दुनू टा के जे छै से सिंह पर ओहो माटि लेने रहै आ इहो माटि लेने रहै ओ गुजरातिया पारा जकाँ जना ये बाहर जे दूगो सीन निकल बकरी छी हम सब तऽ तोहे जते ये बुढ़वा सब बड़ नीक है बामा मुंह वाला यदि तोरर सन अबल पकड़ा जे ससुरो तसुरो हँ हँ तऽ डेन पाखुर रह देतौ तोरा हम तऽ डर से भागल फुरै छलियै बीचमे हम जेबो नहि करियै कहलियै एकटा ओहन भेलै ने तऽ दोसर एक रति संतानी ओ तऽ ओकरो से बिक छै लेकिन मानऽ पड़तौ जोड़ा खबर लगल छौ डॉक्टर जोड़ा या पाड़ा धाँइ तऽ कने लागि जाइ छै गणसाड़ी लागि जाइ छै अखनी लागि गेल तहिना करै देखली छै देखली लागि गेल गेल रहै कि ओ तऽ बुढ़िया के हाथ टूटल छै तें देखल नहि गेलै तब दबिए कोदारि उठे अरे लैत तोरी। रहै छै हम जाइ छियै तऽ जाइ छियै नहि तऽ हम थोड़ा दब बिगड़ि जाइ के नाश कए देलकै। एकर मतलब छै तोहर छौड़ा सब मगिया टाइप मे मौगिया हे नहि कही हँ। अखनी जे ओ कहते है पानि ननिया बोतल अथी कल पर से दौड़ते सोझे पानि लाबै लए बाबू ओकरा कहथिन चुपचाप भला आदमी के काम छै तऽ हमरा गोहाली से गाय खोल के अपन जतऽ बांधे बांधते हम अपना गोहाली में गाय नहीं बांधे देबै ओ कहने जाइ जे कहै छौ हम अपना गोहाली में गाय बकरी नहीं बांधे देबै हम अपने बांधबै हमर गोहाली खालिए रहतै तोहर बाबू के जमीन छै ओ गोहाली हमरा बान्हल से बनल छै छै, हमर घर वाला बनेने छै। घर वाला या स्याक पहिले तऽ बाप ओहि के फेंक देबै कथी के कर लेत हम नहि सोहि देलियो सेटा के तऽ फेर कहने रहियै आगाँ मे डम्मा डिग्री उठा के हेतै रहल कुरुक्षेत्र जकाँ लड़ाइ करै लए भिड़ जाइ छै गो तऽ हमरा विचार से वही फील्ड पर ले ने चल जे रामलीला है जी ओहि फील्ड पे लाजबी तब तऽ सात गाम लोग जेतौ ढोल बजेतै आ लड़तै बस मेलो दऽ देबै। एकेटा बात छै आब दुनू के भिन्न करबै तू देखैत रह छोड़ दे की करबी देखैत रह नमस्कार नमस्कार नमस्ते हम राम खेलन हम फुलचोबी हम सप्तरी वाली हम रामचंद्र हम पूरे अपन टीम तरफ से सबके प्रणाम करै छी एक आदमी एगो वीडियो देखला के बाद में एगो लाइक कए देबै एगो शेयर कऽ देबै आ सब्सक्राइब आ कमेंट करे ला नहीं बिसरबै आ बेल आइकन घंटी के दाबे आब टन टन टन।